भूख के मारे हमरा पेट में चूहा कूदै है का, चूहा कूदै है। ये कहाँ गेलियै? ये ला छदर पर बानी। की बात? लाओ लाओ खाना लाओ, हमरा भूख लागल है का। ये सुनियो ना, एगो बात कहू। आ, की? ये हम तो मुर्गा बनेलियै ये। मुर्गा बने घर में? हाँ, घर में मुर्गा बाप रे बनेलियै। बाप। मुर्गा बहुत बनेलियै, दिन के बाद मुर्गा बना अपना घर में। मुर्गा हाँ, बनेलियै। बहुत दिन के बाद मुर्गा खाओ। बनेलियै। हम अहाँके देखै छी, मुर्गा बनेलियै, मुर्गा बनेलियै, मुर्गा बनेलियै। अरे बहिनी, बहिनी, बुझक कते दिन के बाद जे घरे मुर्गा बनले हन। आय बुझियौ, आइ तऽ पूरा कचरि कचरि के खेबै, कचरि कचरि के 2-3 बेर। फोन कऽ कऽ, फोन कऽ कुटुम सबके बजा लै छै, ओहो सब खा लेतै एतै तऽ। सबसे पहिले तऽ हम अपन साढ़ू के बजा लेबै, मंगला साढ़ू के। हाँ हेलो। हाँ हेलो। सारू भाई। हाँ सारू, राम राम। नमस्कार नमस्कार। नमस्कार, की हाल समाचार यो सारू भाई? हाँ सब हाल समाचार ठीके है का, लेकिन हम दमदार पार्टी I दऽ रहल छी। दमदार पार्टी? हाँ हाँ। कथी के खुशी में यो? ए ओनाहिते बुझौ खुशी मगन में। अच्छा। आउ ना, हमरा घरे मुर्गा बनल है। मुर्गा बनल है? हाँ हाँ। बाप रे, मुर्गा तो हमर फेवरेट है यो सारू भाई। तें दुआरे ने फोन केलहुँ। हाँ। अच्छा। हाँ। ठीक है, तो हम आबै छी। ठीक है ठीक है, जल्दी आओ। हाँ, ठीक है। आबै छी। बाप रे बाप, अपन सारू के तो फोन कऽ देलियै, आब केकरा फोन करियै? हाँ मौसा के, मौसा के फोन करै छियै का। हाँ मनसुखा मौसा के। हेलो मौसा। हाँ बौआ, ढोल बाबा जे छौ? हाँ हाँ, गोर लगै छियै, गोर लगै छियै। पूरा दनदनाइत रह, हँसैत रह, पेंट में पेशाब करैत रह। जा जा जा। आ कहलियै की मौसा, जे घरे आबऽ ने, हमरा घरे मुर्गा बनलै हन। मुर्गा पार्टी करै छौ? हाँ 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 हाँ। आहा, बड़ा दिन से हमरा इच्छा छल मुर्गा खाके, अबै छियै बौआ। आ कते तोहर फेवरेट है मुर्गा, तें दुआरे जल्दी आबऽ, बुझल? हाँ हाँ हाँ, अबै छी। सब आदमी साथे खायब। मौसियो के लऽ लेबऽ? नहीं नहीं, तू अकेले आबऽ, अकेले आबऽ। ठीक है ठीक है, रख। आप केकरा फोन करिए, आप केकरा फोन करिए? ओ साउस के, साउस के फोन कर दै छी, साउस, साउस के, साउसो बेचारी के फोन कर दै छी। हेलो। हेलो। My. हाँ नाम हन, की हाल चाल? आ गोर लगै छी, गोर लगै छी। खुश रहथिन, खुश रहथिन। कहली कि जे घरे अबथिन ना। घरे एबै? हाँ हाँ। की बात छै? अरे घर पर मुर्गा बनल है। अच्छा। हाँ हाँ। हम धान काटै छियै मेहमान यो। फेर हाथी पाठी जे हाथ से चले फेर दोबारा नहीं मिलत। अरे कत दिन के बाद घरे मुर्गा बनलै है ना, तें दुआरे अहाँके हम निमंत्रण दऽ रहल। बेटी के हाथ के बनल है ना? हमरा आँय? बेटी हाथ के? हाँ हाँ, कते टेस्टी होइए अहाँके बेटी के हाथ के मुर्गा। से तऽ ठीके कहै छियै मेहमान। अच्छा हम अबै छी, धान तऽ काल्हिओ कटतै, लेकिन मुर्गा खैबे करबै हम। ठीक है ठीक। ठीक है, जल्दी आओ। ठीक छै। जल्दी आओ। आबै छी। आप केकरा फोन करिए, आप केकरा फोन करिए? हाँ हाँ हाँ, सरोजनी जी, सरोजनी जी छूट गेलै। आइ रे सॉरी बहिनी, बुझक मायने आदमी के नहीं कहलिए। हेलो। हेलो। सरोजनी जी। हाँ गोर लागै छी। I love you. I love you too. आ कहली कि हमरा घरे आबू ना। कै लागी? आइ हमरा घरे मुर्गा बनल है। मुर्गा बनलिया? हाँ हाँ। हाँ। तें दुआरे आउ, आउ पार्टी धाम गजरी होतै। ठीक है, आबै छी। ठीक है ठीक है, जल्दी आओ, आओ जल्दी। हाँ सबके कहि देलियै, सबके कहि देलियै, आइ धमगजरी पार्टी होतै, आइ धमगजरी पार्टी होतै, मुर्गा के लेग पीस खेबै। कतऽ लगेलै, कतऽ लगेलै फोन? हाँ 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 हाँ, बुझियौ फोन घुंगिया लगलै, फोन घुंगिया लगलै, तते खुशी छी जे मत पूछू। लेग पीस तऽ हम जे है खा कऽ रहबै, खा कऽ रहबै। अरू भाई तऽ हमर एक नंबर के कंजूस छल, मक्खी चूस छल, लेकिन अचानक केना मुर्गा पार्टी देलकै हैं? कहलकै कि आइ हमरा घर में मुर्गा बनि रहल है, सारू भाई आओ। आ हमरा तऽ मुर्गा बड़ नीक लगे है, बड़ा पसंद लगे है। मुर्गा के जे टंगरी नीक लगे है, ओकर पथरी, बाप रे बाप, मन करे खाइते रहू। ताहि दुआरे जे छिपा लऽ लिए हुनकर, जे पेट में अटतै से खेबै, आ जे बचतै से छिपा में धऽ लेबै भात मुर्गा, आ बान्हि कऽ कनिया लऽ लऽ जेबै घर, आ खूब भरि मन खेबै चावल से मुर्गा भात। बाप रे बाप, हमर बेटी जे मुर्गा बनबै छै तकर जोड़ा नहि छै। एक बेर जे लोक खाइ छै तऽ हाथ चटैत रहि जाइ छै। जाइ छै बाटी में भरि बाटी कहबै दाइ गे मुर्गा भात दे खायब। आ ई लऽ लेलियै हन अपना से दुआरे ताकि एहिमे भरि लेबै ने तऽ बुढ़बा खैतै घर पर, आ बुढ़बोके जे नेने अयतै तऽ धानके काटितै रहए। ताहि दुआरे कहलियै कहलियै अहाँ रहू घरमे आ हम मुर्गा भात खा लेब आ अहाँ लए एहिमे के बंद कऽ के नेने आयब। बाप रे बाप, कते प्यार से हमर जमे फोन करके जे सासू माँ आउ, धानो कटनाइ छोड़ि देलियै, खेतमे हँसुआ फेंक देलियै आ कहलियै जाइ छी मुर्गा भात खैबै। बाप रे बाप, काया जरै छलै, काया जर। अरे सारू यहाँ जाएंगे, मुर्गा पार्टी मनाएंगे, ठीक है? सारू का बेटा फोन किया है, मुर्गा पार्टी मनाएंगे, ठीक है? अरे बाप रे बाप रे, मुर्गा सुनते नाम के जी से पानी हमरा टपर टपर चुए लागल। मोन कर छला कहिया मुर्गा खाओ, कहिया मुर्गा मसल्लम खाओ। आ देख हमर ढोरबा बौआ फोन केलकै, मौसा आबे ना, मुर्गा पार्टी करे छिया। आय हाय हाय हाय, खूब चंगड़ी के राउ राउ कके खेलै। संतोषी फोन कयले छलै कि कहलकै कि आउ ने भौजी, मुर्गा बनाबै छी, अहाँके ननद ने मुर्गा बनेलक, आउ सब गोराके पार्टी देलकै हन, जाइ छै आइ ओकरे यहाँ, आइ मुर्गे भातके पार्टी मनेबै आ खैबै। आइ होतै तऽ हुएँ रातिमे रह जेबै। घर वाली मुर्गा बना रहल है घर में, आय बुझा एक बढ़िया जगह भोजन दऽ रहलै हन, बढ़िया जगह भोजन दऽ रहलै, गरम मसाला देतै आ तब ने मुर्गा गम गम करतै। तब तक जे बिछाना बिछा दै छै, हम लोग इन्वाइट करिए हाँ, यहाँ पर ना बैठते। सारू भाई, यो यो सारू भाई, नमस्कार सारू भाई, नमस्कार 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 नमस्कार। बाप रे बाप, आइयो आइ केनी सूरज उगले जे अहाँ मुर्गा पार्टी देलियै? वएह तऽ कहलियै जे रोज डेली अपना सबके जे है बातचीत होइत रहै है। हाँ। आ कहियो पार्टी बजा के बजा लै छै। सही बात। संजोग देखियौ घरे मुर्गा बनि गेलै ताहि दुआरे। बुझियो, आ वहाँ के कन्या के हाथ के मुर्गा तऽ बुझियो और नीक लगतै। हाँ, बुझियो बोरा पहिले से बिछेने छियै। हाँ हाँ, पानी छीट दै छियै। बस कोई बात नहीं, कोई बात नहीं। अरे बहुते आदमी के इन्वाइट केने। कहलियै सारू भाई, हाँ हाँ, कहलियै कि सालियो ला दऽ देबै मुर्गा, जे हम खेबै से खेबै आ बाकी छिपा में मुर्गा भात धऽ देबै झाँपि के हम पन्नी में पैक कऽ कऽ। हाँ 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 हाँ, बैसू बैसू। बाप रे बाप, चलो हमर तऽ बुझियो फेवरेट मुर्गा छै। बौआ ढोरबा, लावा लावा मुर्गा। बैसू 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 बैसू। अरे मुर्गा, हाँ खुश रहो खुश रहो, ठीक छियै? अहाँ चले ले मौसा, अहाँ ले कुत्ता पर चटा, कुत्ता पर चटा, कुत्ता पर चटा। ए हम कुत्ता पर चढ़ा, अहाँ जे कुकुर बानर। जा हमरा तऽ सारू बजेलक। अपने आप में हमरा तो बौआ बजेलक। अरे मुर्गा मसाला हम खाएंगे, जिंदगी साथ बनाएंगे, ठीक है? चलो साल के बेटा बोलेगा उसको हम घर जाएंगे। जा जा जा, सासु जी सासु जी, जा माइयो चले ले, माइ गोर लगै छियै। खुश रह। बाप रे बाप, अहाँ के लेकिन बर्दाश्त नहीं भेल मुर्गा के बात सुनते ने? जा मेहमान, अहाँ केना चलि एलियै यौ? बुझियो रे अपने लोग के ना कहल जाय इन्वाइट में कि तेसरका आदमी के कहबै। सही बात, सही। हे सरवन, I love you. मरबो हम पता, I love you हमरा कोनो से नहीं है जे हम अहाँ के कहब I love you. दोसर का से हम ही न छी। ई सब ने मनसा, ई सब बात नहीं बाजा, अखन हम दमाद लग में छियै, ई सब बात नहीं, ई सब बात अच्छा नहीं, बैठू ई सब। बैठू माँ एली तऽ बैठू, दुनू जे है साव साव दामाद एक जगह बैठे छी। अरे मुर्गा में अखनी अहाँ के भूजन पड़ि रहलै हन। अच्छा, बुझलियै? ओहिके बाद गरम मसाला डालतै, धनिया के पत्ता लहसुन डालतै, के बोट पावे डाले, लहसुन के बोट, बौआ होगर से जे लहसुन के बोट। मेहमान, एहिमे कथी लेलियै है माई? कहली कि एहिमे हमरा खाय ले दऽ देब आ एहिमे जे छै ने से बुढ़वा ले कहलियै लऽ लेबै भरि कऽ एक टिफिन, आइ से काल्हि तक खेबै दुनू प्राणी। बुझियो बुझियो, अरे अहाँ तऽ दुइये प्राणी छी, बर्तन चेंज कऽ लिअ, कियाकि अहाँके नाति नतनी जे है कन उ लीलो करतै कते मुर्गा खाय ला, तऽ एहिमे हमरा दऽ दे, बुझलियै? अहाँ उ बाटिये में खा के लऽ जाब, ई हमरा दऽ दिअ। एहिमे 4-5 प्राणी हमर my है, बाबू है, अहाँके नाति है, नतनी है, बेटी है, सब आदमी के एहिमे मुर्गा आबि जेतै। जा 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 जा, ए समधिनी, ई कोन बात करै? ए चश्मा, टक लगेने छै। चश्मा वाली समधिनी, ई समधिनी? लाली लिपस्टिक वाली समधिनी, हाय हाय हाय, नाक में नथिया कते बढ़िया शोभे है। बाप रे बाप, शोभत रहे तऽ की है ये? अखनो हमर घर वाला मौसा चले मुर्गा खेला, कुत्ता मौसा, कुत्ता मौसा। ए कुकुर बानर कहि के मेहमान छियै यौ। जा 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 जा, अहाँ कहाँ पछुआयल छलियै? आँय हमर गाड़ी छूटि गेल छलै तऽ लेट हो गेलै। पाइ दे ले ले। भुटिया भौजी चल ले, भुटिया भौजी, भुटिया भौजी आओ आओ। आब आब आब, बैठू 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 बैठू। यौ यहाँ पर तऽ जगह पूरा भरि हाय गेल यानी यऽ। आओ। ए हम सड़क जा छै समधिनी हमारा, हां हमारा कहाँ गेली? हाँ आता बैठू। पहिले से पत्ता उत्ता लगा के सब बैठल छियै। कोई बात पत्ता है काहे कि छिपा एक बेर तौनी धरल के दिनौनी भ गेल हन। हम अपन थरिया खुद लेके आयल छी अपना घरे। बुझियो, राखू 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 राखू। आइए आ पानी कथी ले लऽ के एलियै? पन्नी में आनले छलियै सनेस, कुत्ता छीन लेले रस्ते में। बुझियो हैं ई गाँव पता कुत्ता मेरा हाथ के छोट है ना, इतने गो है ना लटकावे जा तो कुत्ता न चले। पहले जे है थाई सही जे था थाई धो। हाँ। थाली धो। दियो, दियो, हाँ, लिया थाली के। हां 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 हां। भगले भगले भगले। मेम हां। थाली अमाई अरे नहीं। हम तो सरफ समझ के आयल रहिए एकरा। कोई बात नहीं, गादा पड़ गया तो हमारे रास्ता में। हां सही बात। धो लिया धो लिया। ये भेलो ये। समझी चिकन से पवित्र होबा कर। आज तेरी बहिन या देखियौ तो साहु भाई, बेसी। मुर्गा बनलै, आय मुर्गा बनलै देखियौ ना। मेहमान देखो जल्दी जल्दी। कहीं लेट होते त्यां दुआरे नहीं बच रहले हन। आ बासमती चावल से बनबेलिए हन ना। ये देखिए ये मुर्गा बना लेलिए, मुर्गा बना लेलिए, मुर्गा बना लेलिए, मुर्गा बना लेलिए, मुर्गा बना लेलिए। ए जे मुर्गा जे बनेलही त ल कर अभी किताब लका खुद रहल छी। अरे जे देखियौ ना मुर्गा बना लेलिए। मुर्गा बना लेलिए। हां आ हिरे तोरी बहिनी बुझहाक बुझहाक। आय गे तू यहाँ मुर्गा घर में बनाबै छलही? हां ये देखियो अरे देखियो देखियो। बन गेल मुर्गा। देखियौ लाउ ना त लाउ ना। देखबै छी आउ ना देखो ना गेल मुर्गा देखियौ मुर्गा मुर्गा बना लेलिए। मुर्गा? मुर्गा मुर्गा बना लिया, मुर्गा बना लिया, मुर्गा बना लिया। नहीं नहीं ई कॉपी में मुर्गा बनेलिए हां, लोहिया में नहीं बनेलिए हां। बाप रे बाप। एक नंबर का भीख मंगा सारू भाई, एक नंबर भीख मंगा। कहल के फोन करके कि सारू भाई आओ हमर कन्या मुर्गा बनावे, आई कॉपी पर मुर्गा बना के तब का मुर्गा बना लिया। देखो तो छिपा लोटा बाटी लके सब बाप रे बाप। यौ सारू भाई हम बात नहीं बुझ पेलिए। के फोन क देलिए सब दिन के ठकहर के ठकहरे रह गेल। बाकले रहली। अरे पूछो एगो बात सुनू, हम कते दिन से चाहै छलियै जे मुर्गा बनाबे के सिखबै आ बनबे नहि करै छलै। आइ देखलियै तऽ आधा बनि गेल छै तऽ हिनका के हम कहलियै जे हम मुर्गा बना रहल छी। हम केहन पागल आदमी के मने जे हम चिकन बना रहल छियै। आ पुछबो नहि करके हम तऽ वएह बात समझ बैठलियै ना। आया सबके फोन क देलियै खाना खेले। एक नंबर का ठकहर है। अहाँ सब केहन छी? आ मुर्गा के कारण छिपा लोटा लेकर जे आन गांव से चलि एलियै, ओहे पैसा के फोन केलक तब एलियै, केकरा मन से एलियै। फोन केलक जे हम निमंत्रण दै छी, पार्टी दै छी। लबर लबर जे करै छी आँय। नमहनमा कहलखिन फोन कऽ के हम धान काटै छलियै जे आबू सासू माँ आबू, तोरा बाप दुआरे डराम लऽ के अयलियै, हम अपना ले बाटी लऽ के अयलियै, खा लेबै तोरा बुढ़िया बाबू तू सठिया गेली बुढ़ारी में, सठिया गेली तू। आ सठिया तऽ यहाँ सब गेलै दुनू से आबो। हां बुढ़बक बुढ़बक सब मूर्ख चपार छी, सब उल्लू बनाबै छी यहाँ दुनू से आबो। एक नंबर के नीक नहि होतै, नीक नहि होतै। एकदम घर में खाना नहीं खेलौं। हमरा में छलै का हम काम के छोड़ के हम एलै छिपा लऽ के कहलियै बौआ ला धिया पुता ला। आइ के बाद हम अहाँके दरवाजा पर नहि बाबा हम तो खराब झूठ बोले छै। थू तोरा वजह से हम घर पे खाना नहीं खेलौं। हां बुझ गेली। कथि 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 बना दै छियै। हां हां बना दै छियै खा। केहन मुर्गा बनबै? एक बेर निमंत्रण देली तऽ कॉपी पर बना देली आ दोसर बेर कहै छै रुक जा जे मुर्गा बना के खिया ताकि सिलेट पर बना के देखेबै। पकड़ू ले पकड़ू। अच्छा नहीं यो ये मंगा ले छोड़ी यो मुर्गा यो। मुर्दबा सच्चो कहै छै पढ़ल लिखल से बियाह शादी होइ छै बात दोसरे रहै छै, आ मूर्ख चपाट से जे बियाह हो जाइ छै जिंदगीए खराब हो जाइ छै। अहाँ हमरा पैसा देन छली मुर्गा लाबै ला? से तऽ नहीं देन छलियै। हां तऽ नहीं देन छल तऽ अहाँ केना देले जे हम मुर्गा? आ पूरा गांव में 1 किलो आधा किलो मुर्गा तऽ अपना दुनू परानी के पूरा गांव के लोग के फोन कऽ के बोला देबै। तऽ तोरा क्लियर हमरा कहे के चाही ना। आय जे मुर्गा बना रहल छै हमहूँ बात के विजिट नहीं कऽ पेलियै। आय आइ तऽ अहाँ हमरा से पुछलियै जे तू कोन मुर्गा बनबै छी? से नहीं पुछलियै आ सबके फोन कऽ देलियै का। आ देखी कुटुम सब आबि गेलै आ बेटी भऽ कऽ चलि गेलै। लेकिन गलती हम से हमेशा परेशान छी, हमेशा बर्दाश्त से परेशान छी बड़ा फसुआ। दर्शक बंधु अहाँ सब की देख रहल छियै टकटकी लगा कऽ? आय गलती हमरे में छलै। इएह से लोक सब कहे कोनो चीज के पहिले बूझी गमी देखी सुनी तब लगा कदम उठाबे के चाही। आ से देखियौ मौगी हमर कॉपी पर मुर्गा बनबै छलै का आ हमरा मन भेलै कि घरमे बना रहलै हन आ ताहि दुआरे सब कुटुम्बके फोन कऽ देलियै जे आउ निमंत्रण है खाना खा लेब। आ से देखियौ आय बादमे वएह बात निकललै, मुर्गा लोहियामे नहि कॉपियो बनायल गेल छल।